भेलो काम धाम नहि छौ आइ देखै छौ भनसो भात नहि भेलो मिस्त्री सब कतऽ गेल छौ मिस्त्री सब आयल रहे पहिने उतारू हे तऽ। एतऽ लटकल रहबी ऊपर मे कथी भेलो तू आइ ऊपर रौद चढ़ल लगबैत रहियै कथी करबै गेलियै बाजार हम तगार लाबै ला तार लाबै ला आ तू ऊपर मे जाके लटकल छी रौदा लगबैत रहियै बेसी हल्ला नहि करू एतऽ उतारू पहिने हमरा ए गिरबा डाल हाथ टूट जात हमर जोर काम धाम मिस्त्री सब कतऽ गेलो मिस्त्री सबके पठा देलियै घर भनसा तनसा सब बंद कर देलियै घर कथी लए पठा देली अहाँके भैया अरे तोरी में घर बनेनाइ बहुत जरूरी छै ओहि घर में नहि बनै छै आब अहाँके जे भए यऽ से बनबऽ देत तब ने भए या भौजाइ बनबऽ देत घर तब ने बनेबै भए भौजाइ की जे कहलक? नन तन के सबके भगा देलकै नहि बान्ह देलकै तते लड़ाइ केलकै जे लड़ाइ केलकै तऽ जमीन हमारा लड़ाइ करते भैया केहन गेलै कहै छै हमार फाट मे छै केहन गेलू से कोना कोना फाट करना छै कोना नहि करना छै ए हम नहि रहे चंगना में तऽ धमकी देखबैत रहै छी जनो तनो के भगा देलकै मिस्त्रियो के कोदारि ला भगा तऽ देलकै। कोदारि ला रुकू दै छी जल्दी ला हम काम करै छियै के छै रोकै वाला देखै छियै हम ए भला आदमी हम चलि जाइ छियै तब घर में ओतऽ जाकऽ सर सर आबैत रहै छी घर जन के मुँह लगबै छी या तऽ बड पावर छौ या या देखबो हम काम कर चले आबि कऽ तू रोक एक दे आइए यही पार की वही पार या एक दिन रोक कऽ तू देखी कथी छियै हम खेलना चलि जेतै ओतऽ बाहर तऽ धास ना तू चढ़ चढ़ै कए दै छी आँय तोरा तऽ आइए तोरा हम आइए हे तोही रहबी कि हमही रह बुझबै दुइ भैयारी रहियै एकटा नहि छै एकेटा छै असगरे आइ बिना काटना तोरा जान नहि छोड़बो हम मोगिया मरद घर में जाके घोसड़ल रहै छै ये पहिने फाटि लिअ ने तब कोदारि फाड़ब कथी फाटि लेबै मोगिया के तऽ गेल छौ घर में फसियाल छौ नहि रहै छै तब आबै छै फफा करै लए नहि रहै छै तब फेफा करै छियै आइ पठा दियै जतऽ जखनी तखनी ओकरा काटि देबो नहि पारऽ देबै, आबऽ दियौ काम हम ने करबै काम तऽ हम करबै तब पारबै से बुझलियौ ए हमर काम नहि तू रोक तू चुपचाप चल जो तू भैयारी नहि छियै हमर देखै छै कते बाजै छै हम तोरा घर वाला जोका मौगिया आनै छै हमरा पड़ोस में भनसिया के जाके सर सड़ेल को हमर घरवाला मौगिया छै मौगिया आनै छै तऽ घर में कहिया डूबकल रहै छौ अपना कहीं नहीं आबै मौगिया कोन मनुखायल रहै छै नहि रहै छै तब फरफर तू जो हमरा ला बात नहि चिकना तू हट तू हट तू हमरा सोझा हट बस। हम मौगिया मरद नहि छियै मरद छियै हम मौगिया मरद नहि छियै हट हैया लिअ हम पठा दै पठा दे। हरिया लेबै हट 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 तू हट कथी लए हटबै तू हट कथी लए हटबै नहीं हटली तऽ नहि हट नहि मानबै इएह आइ हम नहि मानै वाला छियै अही सँ। कथी छै आँय? जाय बाहर लगल छ हँ जाय बाहर लगल छ यार चढ़ाइए हम ओ ये हमरा तामस के हम काटिए देबै काटिए देबै काटिए देबै जनी जात भए के तू मारल लगी लड़ै ला मारल लगी लड़ै ला हमरा जमीन में तू कथी छै रे कथी छी या ना या ना या ना सब प्राणी के घर ढुका दे सब प्राणी के घर ढुका ले तो फेर तू कना कथी छै मोगिया मोगिया हल्ला के ने तोरा से पावर कम छै सटका छै ने दिए तो मार के सुता देबो मार के नहीं सुता देबो तो फेर फेर घर ढुक ने पहिले फाटि ले तकर बाद जाके से एहिठिना जे छै से घर घर बनबाबू बुढ़वा बुढ़िया मारि देबो मुर्गा मुर्गी सबके सुता देबो हमरा अंगना मे जाके हगे कथी छै हमरा अंगना मे जाके बजै छै मौगिया। कथी पारा हे, जब जब कर की देखबो सब कम सठा देबो मार मार कहै छै फेकबो धटा दाँत तोड़ि देबो एतऽ सँ से बात बुझि जा नहि तऽ मुँह लग पठबो ने पठबो ने पठबो ने अंगना पठबो ने ढुक के आबै छी मारे ला अंगना ढुक के आबै छी मारे ला अंगना ढुक के आबै छी मारे ला अंगना ढुक के देखै जो देखा दे ने देखा दे ने देखा दे ने सब कने सठा देली तऽ फेर दुनू कर बुढ़वा बुढ़िया तोरे आर लग छोड़ देने छौ तोरे आर लग चल चल छोड़ देने छौ हरी आबै छी अये कोना गेलियै ये हां आ जाबू गेल हां चल गेलै जाबू ए उ सब दुनू मग यहाँ हमारा चल जाइ छी घर या ना फरिया ना फरिया घर जाइ छी जाइ छी मौगी के नु कोसा में नुकाइल हां या तऽ फरिया ले फरिया ले ए तोरा से हम कमजोर छियै अखनिए या हमरा नहि पकड़तियो तऽ हम देखा देतियो ह काम रखै ल हर के बात रे काम रखै ल तू आबै छी हर के बात रे या फरिया ले रे। फरिया ले रे चल, कथी रे, छी रे। कथी छियै हर देख ले ये के दाग में दाग दाग चढ़ के देली तो की भेल ये आइ देखै नहि छै मारै छै बड़ी जोर सँ आँख मारल ले ये कते डर होइया ओकरा से सकबै डर हम होइया छोट छी ओकरा से सकबै हम तो बात छै, उ कते मजबूत छै, को ढार दे दे त कहुना भए डाढ़े डाढ़े घाट टूट जेतै। घर हाँ, तऽ हमे घर तऽ की लए कोन कऽ देश रहबै? बने देखियौ तऽ छै कि केना की। हमे की लए कऽ रहबै? अमीने तमीने लाइफ के नाम भऽ पर देखियौ ने छै कि केना की। देखै छियै, नहि छै। नहि छै। चलि गेलै कोन? ए घर घोसरा या ना, या ना, मौगी लए जाइ छी नुकाय लए, मौगी लए जाइ छी नुकाय लए। आइए तऽ हम तोरा हम देखा दै छियौ एखनी। दुनू टा दुनू या फरिया लेबै, या आइए फरिएबो हम तोरासँ। आइ तोरे जी की हमरे जी बुझबै, असगरे छियै भैयारी। लाज होइ छै, आइ घरमे से दू कुकुर हमरे दए देतै फाँकि कऽ। भैयारीमे असगरे छियै से हम बुझि जेबै। कहाँ के खच्चर आदमी ना तऽ लाथी दबिया ला खर्च दबिया ला। दबिया। ला ना हंसुआ ला ना, गर्दन काटि देबै या हम आ या। हे। ए। आना सुनो ए ने। ना रखना रह। ये आना हम सुनो। देखाबै छौ जखनी ये। बजारबै तुरंत हलै देबै। आना सुनो ने ये। हाँ। ना ये खुनी मुदा लाग। ना हम ओते नहि सोचबै ओकरा। ए हम कमजोर छियै ओकरा से। जमीन फेर पैसा कमेबै तऽ कीन लेबै। कथी आ, छियै? नहि रहबै तऽ ए की हमे लए कऽ मौगिया रहबै? मारत छियै, मौगिया मारत। नहि छियै मौगिया। हम मारत छियै ने। आ ये फरिया लेबै, हम नहि मानबै। नहि, हम नहि मानबै। या नहि सुनै छियै। है, तऽ ओकरे टा बाप के लगल हाथ छियै, हमर बाप के नहि छियै? नहि, हक हैं? छियै, छियै, दुनू अखनिये से बाप छोड़ि देबै तऽ सब चीज ओहिना हड़ै भेलतै। तऽ अमीन लाइफ के नाफे अमीन के गोदाम छै, भाय भैयारी छै, हम गोदाम मेन करै छै, अमीन के गोदाम छै। से दर दिया छै ने सब गोरे। दर दिया तऽ ओहिना हंसैत रहै छै कि भने मरै छै राम खेलना। आय आय हमरा अही पार की वही पार अनचोक के हम ओकरा देबै। भए जात ये। कपार पर देबै अनचोक में सबटा। नहि। दुई खुंडी के देबै आ रे के खसि पड़तै ओहि नहीं पर। ये नहीं। छोड़, जाओ, नहीं। लाठी लाओ, क्या कर नहीं नहीं। लाठी लाओ नहीं यहाँ। नहीं जानी। हट तेरी में लाठी लाओ। नहीं जानी। मगिया मरत बार सांटिर भी देखे आबै छै। ये, नहि जानी। बेईमान शैतान कहाँ के नाता बेईमानी पर जेना एकरे टा एकरे टा छियै। लाठी नहीं चाहिए। लाओ ना लाठी लाओ ना, सब चीज लाठी ओकरे नहि छियै। रहैया, ओकर छै। बाप के छियै, हमर बाप के नहीं ये, छियै। जाओ, एक हाँ? कट्ठा खेते बेचो, ओकर बाप के खेते संपत्ति बेचो। छियै ऊ। जा, रे रे। अथी कथी कथी? बाप केना खेलै छै? बाप का ना तोरे बाप बाप केना के खेलै छियौ। छै रे? तोरे टा बाप के छियौ। तोरे टा बाप के छियौ। बाप केना खेलै छै लड़ाइ तू? नहि करै जे, लड़ाइ नहि करै। बाप केना लेबही तऽ तोरा ढोकन से देह तोड़ि देबौ। घर ढुका ढोकन से देह तोड़ि देबौ से बात बुझली। तोरे टा बाप के छियै, तोरे टा बाप के छियै। बउआ समझा देने छै खाली बउआ। दुनू टा के दांत खराब कए देबौ मारत मारे। दुनू प्राणी आगू भए के आबै छै मारे आगू बाप पाछू। के ना लेबही तऽ चमड़ा छोड़ा लेबौ मारत मारे। बउआ समझा देने छै खाली आबै ला देखबी। टप टप उठै छियै हम। देखबी मारत मारत हम भेजा ना खराब। ना बेईमानवा फरतो नहीं तोरा, फरतो नहीं। बेमानी करै छी बेमानी। की अखनी नहि हम कान के बाल झाड़ि देलियौ तऽ फेर तू हमरा कहबी। ई सब नहि मानतै। से बात बुझ जाही। परसो के लोग देखै छै ने, देखै छै ने, गवाही में रहतै। हमहूँ जाइ छियै ओतऽ। या कोना गेलियै? या एतऽ आबू ने, आबू ने। उ घर पैस पैस के जे दुनू प्राणी आबैया ढाठे बासन लए कऽ मारै लए। अपना आरके कोनो इज्जत नहि छै, कोनो मान प्रतिष्ठा नहि छै। कोनो कमी जाउ, छै? जाउ, मुल्कक- मारिया जाब कि मोनिये जाब, जाउ। ए दुईटा में से हम बड़ी बखनार छियै। कथी बखनार? की करिए भैयारी के जाके हम खून खा दिए जर जंजर के बात पर। घर ढुक के आबैया मारै लए से बड़ नीक नहीं करैया। वना बनबऽ देतै, लाबै पुलिस प्रशासन कानून के हिसाब से बना लेबै। कमजोर छै तऽ अगर मतलब कानून हमरा लिए नहि छै ताहि हिसाब से बनेबै। हम मारि के ओहिना ढाप टीप देखबै छलियै भैया के। घर ढुक के आबैया मारै लए से बड़ नीक लागैया। एते दाबी एलै मारलकै। से बड़ एको दे से बात के विचार करै छी, आखिर में भए छियै ने हमर केना लागि जेतै ओ तऽ भागि गेलियै तऽ नान चौके में लागि जेतियै तऽ रहबो खड़ो भए जेबै तऽ उ नहि मारतै हम की हमरा। रहतियै? भैयारी छै हमर तऽ मारतै उ हमरा? आइ देखै छै मुदा तऽ नहि, हम जेबे नहि करबै उ जाउ काम। ने एकदम, नहि, जाउ हम ने। उ काम नहि करब। मारै छै कि नहि मारै? ना, की करिए हमे मारि करबै भैया। जाउ ने, मारिया देब कि मारिया जाउ? चुपे चाप रहू, चुपे चाप रहू, एको दाब नहि बजू। हम भैया के बोलै छियै, यहाँ चलि जाउ घर बीच में, एको दाय नहि बजबै। यहाँ देखियौ केना की होइ छै भैया गो। गो रामचंद्रा भैया। ठीक छै रे। अनैया। ए की कहै छी? बड़ी मिलान से अखनी शोर करै छी, की जाइ बात छलियै छियै? रात बिरात। हैं? निवेदन बड़ी दए मिलान दै से छी। हल्ला करै छी। कथी लए कते निवेदन तोरा से देबै? हम लड़ैत रहब? तोहर बहुरिया छौ मुपुरुख, एकटा बात के तर ऊपर नहि हुआ दै छौ। छोड़ न, जर जनजाति के जतने ए, बुझै हमरो छै नहि ओतने। छियै, ये, हमरो जर नहि जनजाति छियै, की करतै? हम नहि छियै। काल्हि एलो तोहर बहुरिया रो एते मुँह के जोर, हम अंगना में रही नहि रहियै ताबे की की ने कहि देलको। भैया गो। हँ। देखै छियै सामान तामान लाबि लेने छियै। घरमे देखी कते दिक्कत छै, एकेटा घरमे खोँचकल रहै छै सब धिया पुता, साँझके झड़ै छै इसकुलसँ, बड़ दिक्कत होइ छै। हम आब आब फेर चलि जेबै विदेश, घर रहि जेतै ओहिना। घर बना लै छियै आ तब दुनू भाय छबे केल छियै, हम तोरा की कहियो कुछो। आब एलही लाइन पर, आब एलही लाइन पर। हम तऽ एहिना सब जे दिना शुरुए लाइने से पर बैसती छियै। जे गो एक हाथ जेतै तऽ अपने जेतै, एक बीत जेतै तऽ अपने जेतै, एहिमे कोन टेंशन छलै? हँ, सकरी से वाली तऽ के बात पर एते फोन कहै छै। जानी जाइ छै हमर कनि मुँह के छूटल नहि देखै छी केना केना जनजाति के तू नहि हटा सकै छी। आब कहियो काल हम बरस दिन पर 5-5 बरस सब विदेश से आबै छियै आ मारबै पिटबै, लोक की कहतै, हे एना छै ओना छै। तऽ घरवाली के नहि मारबै पिटबी, लेकिन भए के जेबही लड़ाई करै लए। नहि, हम गेलियो लड़ाई करै लए, एकोटा फोहर बात कहलियो। फोहर बात बाप दादा सबके उगटली तू बहु बात पर। बाप तोरे टा नहि ने छियौ, बाप हमरो ने छियै, तऽ हमरो छियै, सोचै छियै, ताहि हमरो दुआरे। एक पड़ै। लेकिन हे मिस्त्री साहब ठीक छै, एक हाथ तू हमरे में से के नहि लए ली। हाँ। लेकिन ई लड़ाई झगड़ वाला बात ई सब नहि नहि होना हेतै। चाही। कोन जरूरी छै लड़ाई के? तू अपने कमा के खाइ छी, हम अपनो कमा के खाइ छियै, कोनो चीज मिला नहीं रहते दुनू भाई के तऽ बहुत बात छै। हाँ तऽ से भात से काम कर। ले तऽ हम बाड़ी में हमरा दए दिअ एक हाथ, एक हाथ लेबी घर बनबै लए तऽ। हाँ तऽ लए लिह गो बाड़ी हाँ, में तऽ की बाड़िए करबै? ने तोरा सो करत छौ घर बनबै के हमरा या तऽ तू गाड़ी में बना ले। भए जेतै ने तऽ कनि बढ़िआँ भए। हाँ तऽ से अपन तू बना ले, लेकिन बहुरिया तोहर उठि गेलो आइ से। एको दाबि नहि बजतौ तोरा मुँह पर। आइ से तोहर बहुरिया उठि गेलो नहि उठतै तऽ छोड़बो नहि। एको दाबि नहि उठतै। आ उठि गेलो तब माँ सकरी वाली के अहाँ हटि लिअ से है, बुझि भौजी, लियौ। हम कहि देलियै सब। मुँहे लगल, मुँहे लगल उठै छौ। नहि उठतै, मुँह लगल मुँह लगल उठतै, एक सटका लगल ओकरा मुँह देखी बंद बा, कए। हम खाय पिए वाला लोग छी, हम जखनी खाना पीना रहै छै तखनी हमरा मुँह में जवाब नहि करू। ले भैया न जो। तऽ भैंसुर भावो हम नहि बुझल। नहि एको दे तोरा बात में से भरना नहीं बात देतै। बुझले, तोरे मुँह देख कऽ आ दुईटा छोट छोट धिया पुता छौ तकर मुँह देख कऽ। कनिया कनिया छै। हाँ, वही दुआरे हम तोरा बड़का छोड़ि पापा दै कहै छियौ। छौ तऽ कते मन हरकत वएह दुआरे ममत लागि जाइए। ले जो भैया। तऽ एके ढोकन में दुनू सुडा ऑफिस। लिअ चलू छोड़ि दियौ। छोड़ दियौ। दुनूटा के एलर्जी रहना चाही, तोरो एलर्जी रहना चाही, ओकरा परिवार पर ओकरो रहना चाही। ए मोबाइल लऽ तऽ कोना छै, फोन कए दै छियै मिस्त्रीके। भेलै ने मिलानी? हर हर खट खट करैत रहै छै, बजैत रहै छै, जेठ छोटके कनि हिसाबसँ बजऽ पड़ै छै। यहाँके बोली भैयाके खर भरि नहि सोहाइ छै कि तऽ बोली तऽ हमरा बड्ड नीक लगैए, लेकिन ओकरा तऽ बुझि पड़ै छै बिगड़ल हा सौंठ जेना नहि मानि गेलियै? मानि गेलै, कहलकै एक हाथ बेसिए चलि जेतौ, बना लिअ। सब लोग कहै छै कि लड़ाई झगड़ा से नीक तऽ सलाहे कहै छै ने यार। जे बात हेतै मिलानी से उ कहियो झगड़ा भए के नहि हेतै। हे झगड़ा हेतै रुपैयो तऽ पैसा मखान की बनाइत छै, कपार फुटि जेतै अखनी हॉस्पिटल मे। सती में लड़ाई झगड़ा कए कऽ कपार भंगा भंगी कए लै छै लोग। राखू एहि सबके, राखू। आ मिलानी से जे दुईटा एक कमे बेसी कर के जे कर लेतै तऽ मिलानिये से सब। लिअ, हम मिस्त्री के देखने आबै हँ छी। तऽ लिअ जो, आइ से लड़ाई झगड़ा ककरो से नहि करब। नहि करब। हे असगरे रहै छै, हार बाहर मे हम रहै छियै, भैया रहै छै, लग मे भैया ने रहै छै। हँ, नहि लड़ाई करबै बरू, हमरो माफी मांगऽ पड़तै तऽ मांगि। हँ, नहि कोनो दिक्कत। हँ तऽ लिअ जो, लिअ तऽ जो।